करबै दुनियामे तऽ पुते करन होइत है तऽ हम आइ 90 बरसमे जाकऽ बाबा लग गेलियै भोलेनाथ लग, बाबा बैजनाथ से मांगलियै, एकटा बेटा देलकै, तकर नाम राखलियै संतोष। संतोषे छै सब चीजमे, सेवा करनेवा भेटबे करतै। अथी कोना गेलै? कथी फदर फदर करैत रही तू बैठ कऽ हरदम? तोरा एनर्जी कम भए गेलो हँ। हम बूढ़ो मे एते तानि कऽ बोलै छियै की कथी भेलौ? फदर फदर करैत रहे छै हरदम, मने मने फदका करैत रहे छै बैठ कऽ। की करबी, दुख वाला कहानी भीतर में जेहन जेहन लोग टोल पड़ोसिया के केलकै ने, से तऽ दुखे बदल ई देतै। धैन दसना जे एठना अखनी खुटा गाड़ि के छियै, बुझल छौ? कोनो सँ आबै छलै, सब कोइ मारि पीट कऽ घर कए दै छलै। आ एक बेटा बेटा भेलै तऽ सब कहै छै दसना काका गो, दसना भैया। लोगो के डर होइ छै एकरा की बजे, ओकरो बेटा जवान भेल जाइ छै। केना कऽ नहि हेतै? हे, कोनो निपुतर रहल यऽ? धन सम्पत्ति दसना के कोनो कमी है? एकटा बेटे भेल रहियै, भए गेलै। के तऽ बियाहो कए देलियै तऽ ओ तऽ अनके घर जाय वाला रहै हरदम। की करबै, काल्हि फोन केने छलैया मजमा। कथी कहै छलै? जे हम आबै छी। नहि जा देबै, अपनी जे बेटी चलि जेतौ तऽ कौआ कुकुर सन दशा है तऽ कोइ नहि पूछ। एगो बाबा, हम तोरा तऽ कोनो दशा न, हमरा जे एक टोप खाइयो पियैयो ल कहैया। हमरा के भनसा हम नहि कर सकब। ओहिसँ नीक आब बुझै छियै, छौड़ा के कहै छियै कुदि कऽ चलि जाइ छै, ओहि बान्ह पर खेलैत रहै छै ओहि धिया पुता संगे, लेकिन बेटी बेटी दुनिया में सबसे बड़का। आ बाढ़नि पकड़लकै, सब काम करै छै हमर बेटी। हम गेलौ बैठले रहै कतऽ? छियौ, दिन आ राति बैठले रहै छियै, तैयो आबै छै। बाबू, कथी के टेंशन लै छी? हम नमहर हेबो तऽ हम तोरा कमा के खियाबो। एना तोरा कने 20 आला देलियो, बाबा एक चुरू पानि ला तऽ तू कतऽ धिया पुता संगे गेल छी रे? पढ़ैत रहियै। पढ़ि कऽ लोक कोन दिना धनिक भेलैया? नहि छै, आब तोरो के नहि पढ़लो तऽ नहि धनिक भेलै। ई सब जे पढ़िए के नहि हेतै ओकरे एखन जे की हेतौ पढ़ि कऽ? हम सब बढ़ि कऽ पढ़नाइ छियै ओकरो। हम तऽ कहै छियौ जे हमर बेटी पढ़तियै तऽ आइ दुनियामे कुछो नाम रोशन करितियै। हँ छौड़ी, दुख वाला बात कहै छियौ एकटा। सहिए गप छियै। आ बेटा अखनी 20 आला देलियै, पूछी कतऽ गेल छल, कहै छै पढ़ै छी। हम नहि देखै खेलते छियै। रहै छै। अखनी बेटी हल्ला करह ने, एक बेर पूछ सिनाइ तलब। घड़ी गेलौ कतऽ किया से? ने गेलियै कोनो गेल। कहे? बड़ा दुख काटने छै तोरा खातिर, कोई सब मारे चाल कर कावे छल लात लगे। आ तू एकटा भले नीक आबुर लेल तऽ आइ सब डरै छै, कहै छै दसनो काका के एकटा बेटा छै। पस्तिया पस्तिया। चुपे चाप पतिया भेलै तऽ की भेलै, ओ तऽ भगवान देख लेलको तऽ भए गेल। नहीं तऽ दीदी कोनो गेलो। एहन काम कर बौआ दुनिया में जे सब लोग नीक कर। बाबू, कथी लए कानै छै? ई छौरे के कहै छियै गे जे नीक भेलै। पढ़ लिख कऽ। नहीं कानते। हम कथी लिए एतऽ छी ओतऽ छोड़ि के? हम नहि जेबै छोड़ि के। आ, या ये- बुआरे, एतऽ केस कखन देब? कतऽ चलि जाइ छी तू भरि दिन एक राति खेलै लए? देखी तऽ गे केहन लगै छै तोरा। हम बौआ के कपड़ा खींच के सुखा देन छै, काल्हि से स्कूल जेबी, बुझली? स्कूल जो, लिख पढ़, नीक आदमी बन न। हमहूँ चाहै छियै जहिना बेटी भेल तहिना बेटो वही कोइसँ भेल छै। बैठिए। बुझलिही ने? तोर कपड़ा हम खींच के सुखा देने छै, बुझली? काल्हि तोरो से स्कूल सेवा जाय। करि दै छौ, भनसा कए कऽ लगमे पानि थारीमे भात होइ छै, लोटामे पानि दै छौ, लत्ता कपड़ा सब धोइ छै ने, खींचै उचै छै ने। आब चलि ने जेतै ठीक से तऽ ओहिना रिट्ठी बैठल। कतऽ जेतै गे? हमरा छोड़ि कऽ कतऽ जेतै? बोलौ से कुछो बोल जाय से रोड। फोन केने रहे हमरा, तऽ फोने नहि केलकै। तू कहै फोन केने रहे तऽ ओ एतै तऽ ओ मानतौ। हम वएह एबे बात नहि करबै अखन। यौ। कभी हमरा एक डेढ़ महीना एतै राखि दे। तऽ बड़ी जीजा तोहर रातिो में हमरा फोन करने छलै, कहै छलै गे सुन, जेबही कि तू देखबी, एबो हम काल्हि लै ले, तोरा जाय लए पड़तौ। हम कहलियै हे कनी एक डेढ़ महीना आओर छोड़ि दिअ तब जेबै, माया बाबू के तबियत कनी खराब छै। कहलकै आबै छी हम काल्हि लै ले। तू घर में बैठ कऽ खोखी करियह, कहबै बोखार सर्दी चढ़ि गेल छै, बुझलिही ने? हे, झूठ फूस कऽ देखला रहतौ दाइ गे, ओकर सामान छी कखनो लए। बाबू, हम चलि जेबै, मैयो के मन छै। बाबू, के खाना बना के खियेतै? नहि जेतै, कथी लए जेतै बौआ? घबरी दुख भए जेतै। दुनू प्राणी तऽ अस्थिया पस्थिया कहिते छौ। दोहरमे कहने छलै हमरा जे मेजमान जे बाबू हम आबै छी। हम कहलियै तू कथी लए एखन 5-7 दिन जेबह? नहि एतऽ खेने नहि एतऽ आबै छै तऽ जिला पर उताले रहै छै ओ मेजमान। हम ओतऽ जाइ छी, हमरा नहि नीक लगै छै, हम नहि जेबो। एतो ने तऽ कहियो कि अखन छोड़ि दे हमरा, 2-3 महीना आयो। से तऽ हमहूँ कहै छी, अरे लोग लग नहि जो, देखै छियै ने दुनियामे बेमारी केना केना करै छै। नहि दिअ। दुनिया के थाल पानि एते के थाल पानि भेलै अंगना। नहि ने बैठल भरे रही ना। बैठ। बैठे लए नहि आयल छै मेजबान। अरे तू जा आबै छै, हमरा सिरिंग किया बजल लगै छै? नहि नहि, जब पानि तानि नहि, हमरा काम छै अभी, पानि हम रुकबै नहि, हम तुरंत चलि जेबै। ये हाँ कथी आबै छै कथी लए? नहि से हम पूछै छियै, ये हाँ तू नहि एलियै कथी ला, कथी ला आबै छै से नहि बुझै छियै? ऐ जर जमे आयल वहाँ देख के बैठे लोग सुनते की कहते? कनि स्थिर से बजऽ ना। आब के की बजतै? हमरो गाम से बेसी बजै छै ने। बाप रे बाप, आबै छै उताले। हमरा गाम में तते लोग बजै छै, कहै छै रे राम खेलना तोरे टा बहुत छौ। हमरो ने माय बाप छै बूढ़, कोई पुतोह करै छै तऽ अपना घर में राखे दुआरे करै छै कि नैहरे में रहै लए करै छै? समझा ना। समय साल सुना, तू बड़ा तोहर ठोर तऽ फूलि गेला बजे। बुढ़िया के करैत करैत आँखि के ऑपरेशन करे गेला अपना छै, दुनिया में भनसा करै छै, आँखि नहि सुझै छै। हमरा तुरंत बिदागरी चाही। तू ओ चलै जे तऽ तऽ ओ नाक में किया न लगा दै छै एकटा? नहि लगेबै हम, काते कात आयल छी हम, बयार देना नहि आयल छी। जाबी लगा लेबै। जाबी नहि कहै छै, मास कहै छै। हमरा बिदागरी क्या देतै? सबेर सकाल छै, गुमकी केना छै, हम चलि जेबै। एना कहीं लोग औगतै एने कही तऽ तू लोगो के जमा छै कि नहि छै? लोग से हमरा कोनो मतलब नहि छै, बुझलियै बाबू? हमरा बिदागरी क्या दिया। हमर घर में समस्या छै, हमर बुढ़िया भनसा नहि कर सकै छै। अरे कनि मौस लागतै। माउस नहि, माउस माछ छोड़ि देने छै, भरि सावन नहि खाइ छियै माछ माउस। की भेल? साउन मे नहि खाइ छियै, बाबा धाम जाइ छियै हम साउन मे। राति जे रान्हने रही से छौ कनियो? छौ दागे। हाँ छै के। खा खा। साउनो महीना खाइ छियै माछ माउस? हाँ, हम डर के खाइ छियै, नहि जाइ छियै बाबा धाम। ए, बूढ़ लेल आदमी न चल, उ तोहर खानदान छै कि हमर छी? उ यहाँ के खानदान छियै। भेलै ने। केना के भेलै? बेटी जब है। रहै तब अखनी हमर भेलै। खेतै है ना। हमर गंगना घर में छा नहि होइ छै साउन भादो में, साउन में पढ़ाइ कए कऽ। हे हर हर ए, हर सुन। घाम चुबै छै। सुन। आब 1-1.5 महीना नहि हेतौ दीदी, 1-2 महीना विदागरी नहि हेतौ। ठीक है है। कथी ला नहि हेतै बिदागरी? कथी ला नहि हेतै? हे वो नहीं नहीं लोलिया बा बेदरा छै उ कोनो यार। बेदरा नहि छै, ढेरवा छै, जवान छै। यहाँ के लोग के काम ये तऽ विदा बियाह क्या ना दियो बेटा के? हे अखन बेटा को अनकर सामान के यहाँ रखना रहबै, अनकर शीशा विसा धन का। ए, कंघा बजै छौ गे? कहै छै दियौ, हम कहै छली बड़ी नीक या जमे। बड़ी खराब छियै हम बड़ी खराब छियै हम, जे महा एक रगड़ा है आदमी। अरे बात बुझै के कोशिश कर ने। की करबै बुझि कऽ? की कहली बौआ, 1-1.5 महीना? 1-1.5 महीना मे तोरा की भए जेतै? आ 1-1.5 महीना हमर माय बाप केना रहतै? बुढ़िया के तबियत खराब। बुढ़िया के तबियत खराब छै, हमर माय के तबियत खराब छै, से कोनो बात ना। तू दुख सुख नहि बुझे वाला। हमर माय के दुख सुख कोई नहीं बुझते, हमे लोग के दुख सुख बुझना फुरवा। हमे बुझै छियै हौ। हमरा केलकै विवाह कथी ले? लोग खातिर ने। एकटा लोग एते अंगना में भनसा भात करते, खिया खाय पिए ले देत टाइम टेबुल से, आ की ओहो नहरे में रहत? तू जे कहै छै एकर बियाह एतनी टा भेल के बियाह करबै। तऽ दुनिया संसार के ठीका हमही लए के चलल छियै? तऽ तोहर ठीका हम लेने छियै। अरे तऽ केना आदमी छै, हमर ठीका नहि लेने छियै? हमरा के कहै छी ठीका लै ला? हमर सामान छै, हमर आदमी छै, बिदागरी केना दियै? बिदागरी नहि हेतौ अखनी, मन खराब छै। ओए, निकलू ने घरसँ। पापा कथी कहै छै? मम्मी कनी बात बुझू ने, मम्मी पापा के तबियत खराब छै। मम्मी पापा के तबियत खराब छै, सास ससुर के तबियत खराब छै, तखने नहि सुनता ए यहाँ। साउस ससुर कतऽ छै जेठानी अरू? कोन जेठानी और कोई ककरो नहि ताके छै। बुढ़वा बुढ़िया हमरा फाट में छै, बुढ़िया के भनसा करैत करैत आँखि नहि सुझै छै, बड़ नहीं सलोर खतै। 1-1.5 महीना और कहुना एको दिन नहि रहत एहिठिना। आइ चलू। खाना खाना करै छै। एक रति हवो बस्ता नहि लगेलकै, आबितिये छै चलू, घरे पर चलू, चलू। सवारी छै। बैठा ना हो। नहि बैठबै बाबू, हम नहि बैठबै, कहै छी ने, हम नहि बैठबै, हम बैठबै नहि, हम कुछ नहि चुनिया सब। तोरा हम भीतर क्या देबा? तू आराम करे ने 10 मिनट। रौद केहन छै नहि देखै छै? मौसम गर्मी केना छै, कखनो पानि चलि एतै। सावन महीना आय छै महा खचर महीना पानि आ रौद के गारंटी नहि छै चल इधर खाना खाना सुन हे, चुप ने गे चल तू आराम कर ना हम जे कहै छै नहि यहाँ बिदागरी करबै कि नहि करबै एतऽ बैठ ना एकटा कनी घामो तामो सुखा ले ना नहि सुखेबै पेड़े में गाड़ी में बैठबै अपने सुखि जेतै आय हमरा कहै छै घर ही पाबै हँ बुझल घरे घर खा लेबै हमरा के नहि चाही देखै छ सब चीज ओरिया ने छै धिया पुता आब केना हेतै तऽ करू ने खाउ ने अहाँके रोकै छी हमरा हेतै पाबनि कयल बाबरिया खाइ छै पाबनि कयल वएह बेदरा रहै छै सब किछु बात चिकना भेलै एते होइया आँय पाबनि कए के खायल नहि तऽ लोग अंगना मे खायल भाइ चल हेलो सुन न एलौ छै देवी देवता रहै न हो आ, तोरी मने कहै छै तऽ बात नहि बुझै छियै कथी रे जा ने दिअ हमरो के बिना झुके हमरा काम छै घर पर हाँ, बुढ़िया हेलो। बुढ़िया हमर खिसियाइ छै छोड़ चलो पकड़ ने रे नहीं कहै छै ने बात ए कतऽ जेतै ओ न जाना ओ न जाना ओकर काम नहि छ चल देखबी अखन छोड़ ना छोड़ देखबी अखन छोट मुँह बड़का बा छोड़ ए ए ठीके कहै बुढ़ बड़ी उड़ाम से ठठा है वाला कता कता दिन दशा लागि गेल छ मन मटि गेल छ खियल गयो 10 दिना से लबगर लबगर तरकारी की मन बढ़ि गेल ह चौकट के एतने टा के रहो आँखि मुँह की धिया पुता सब हैं? नीके गप कहै छै कथी लए देखबी हैं एक राति के धिया पुता कहै छै देखबी नीके के जबरदस्ती ओ पेंट ककरा समटै छी पहलवानी लेबी हमरा से है पहलवानी लेबी जेबी कतना जाइ छी हम काल्हि भोरे चलि अरे बाबा, नहि कर रे। भाग वो एकदम तो जाते रह जेबी कान तो काल्हि दिअ ने ये एक डेढ़ महीना तखन से कहै छै, सुन भूल ले लागी वही ना देता है गरीब घर का भिखमा खा का बेच ए दीजिए हमरा अपने बड़ धन संपत्ति छै यहाँ धन धन हमरा फरन पड़ता है अरे या बात ए देखबै यहाँ यहाँ के की जे देखबै? बेटे बात अरे बुझै की छियै देखबै? अहि ना राख जाब कहियो घुर के नहि ए, आबै की यहाँ देखबै? यहाँ के दोसर करऽ पड़त से हम कह दै छी बेटा ए क्या लेबै कोनो क्या बात नहीं। लेबै क्या लेबै पकड़ ने रे टाका जी जवान आदमी पकड़ ने रे दए देबो जे क्या हेलमेट जौरे क्या देबो अहाँ के लाल पियर के ए खल्ला ने पियो हम बाजै छियै एक राति के भए आब में बना देतै तब लए के जेबै खा लेबै पूरी खीर ला के जिया बाजारे में सनेस कीन देबै यहाँ आरके बेजती नहि करबै हम बुझलियै हम जाइ छियै हमरा आरके लेट होइया पानि चलि जेतै नहि हेतै के थाल छै कि अहाँके टोल करबी कहै छै ने चल, पूरी चल। पका देबै तब जेतै छोड़ न दही पका के बुढ़वा के दए देबै न न आब यहाँ पाछुओ के समांग छियै तऽ हम तू लड़बिही तै से हेतै हैं नहि मानलकै कहलियै एको डेढ़ो महीना छौड़ो कहलकै बात नहि बुझलकै तऽ की करबै गौ केना के भनसा हम नहि कर सकबो गौ बाबू तऽ हम फेर से बुढ़ारी मे एकटा और करियै एकोटा हमरा नहि हेतौ टहल अरे बैठ हम करबै भनसा बैठ तू बैठ हम करबै भनसा हेतौ ने ख्याल गौ जहिया से हमर बेटी अपने टा के भेलो एकोटा टहल नाम घुस के लिए नहि कर सकबो भनसा तो बेटी जनमेली पहिने बेटा किया ने जनमेली जब पुतहु रही तो अब तू कर भनसा भात हम नहीं करो हम दुनू बाप बुत करबै कोनो बात नहि छै आब बुझलियै दुःख पड़ि गेलै तऽ हम की करबै बेटा रे हमरा भनसा कर हम दिअ करबै। पड़ता देबै हम काक ओकरे जगह भूल लेल छियै हम देबा ने भनसा भात सब कुछ आब करबै न बुझे बेटी जना से कोन दशा है छै तोरा हमरा तऽ भीतरी कट न जाइ छै दुख जी कोन हमरा बुद्धि किछो नहि होलो बाबू ले चुप हम भनसा कए दो चुप अरे दाइ गे कहै छै छोरा हम करबै तऽ दुःख नहि झिकतै रहै छलै तऽ हमरा कोइ एकोटा टहल नहि ई बा हमर बरस कटल है क्या देतो एकरा समझा न ले जा के घर में रे ले चल तू घर चल चल हम भनसा उठ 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 हमरा नहि दुख छै हमरा या भोगतै के हैं चलि गेली के करतै खाय ले भनसा भात गे सिलौठ पर जाके माथा फटक न तब है तो भनसा अपने मन केना आरू किछु तऽ तोरा रोग में की भेल छौ नहि केना सिखैयो नहि जे करब नहि है छौ तऽ आब के भरत चलै छै पहिने से कहै छलियौ सीख कनी कनी कऽ सिखबे ने करै कहलियै छै से एकटा दुइटा धिया पुता आबे ताबे हम बेटी के ओतै राखबै तोरे छौ हे जनमेली कहै छै जनमाबे कौआ आ सुख कर कोइली कहैत कहैत हारि गेलियै नहि मान लगै लए कऽ चलि गेलियै ओ तऽ हम बुझते रहियै नहि मान ले ने जो घर उठ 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 जो ने की खाने दे भए गेलै ओहि एना मेजबान के हम की करबै बाप रे बाप एकदम से नीको बात आ फकटियो बात के तते विकार बना दै छै जे क्यों तोरा अपने दुनू बाप करबै खाना या पखाना दुनू।